के कहलियै जे दिवालीमे हमरा जाय लए दियौ नैहरा से बुढ़िया ढोंग करने रहै छै नहि जाओ दिवालीमे नैहरा नैहरामे दिवाली नहि मनबै छै ससुरारिमे मनबै छै पता नहि कोन जुग जमानाके ई बुढ़िया छियै हमरा कुछ समझमे नहि आबै छै नहि जाय लए देतै ने तऽ फेर हम बुझा दै छियै हम घरमे हम लंका मचा देबै दिवाली के समय आबै छै एना कथी लए बटर पटर हल्ला करै छै लोक जे छै से लक्ष्मी के लोक घर आबै छै अखन शांति से रहै छै साफ सुथरा करैत करैत अहाँके की जे कुर्सी आर देमे लागि गेल लक्ष्मी के घर कहै छियै ने अहाँ तऽ ठीक छै हम अपनो मायके लक्ष्मी छियै हम जेबै नैहरा आ ई दिवालीमे दिवाली मनेबै नैहरेमे समझलियै कनिया ई की कहि रहल छी अहाँ केना कऽ चलि जेबै नैहरा लोक जे छै से दिवालीमे बेटी पुतोहके जे छै से दोसर जगहसँ अपना घरमे आनै छै आ घरके लक्ष्मीके हम बाहर जाय दियै हमरा कोइ जरूरी नहि छै बुझलियै हम जायब तऽ जायब दिवालीमे नैहरामे मनेबै एहन बात नहि बुझलियै बाजू बस दिवाली हुअ दियौ बस आब कते दिन तब हम की करै लए जेबै तब की करै लए जेबै दिवाली भए जेतै तब की करै जेबै जेना हमर कनिया, बहिन सब आयल छै अहाँ बात हमर, मानू बहुते अथी समय छै सब दिवाली हुअ रिश्तेदार दियौ ओहिके सब बाद आयल अहाँके छै। दिवाली के पराते अहाँके भेज हम देब। नहि जरूरी नहि छै माय हम जायब बुझलियै हम जल्दी बर्तन उर्तन धोइ कऽ आ हम तैयार सैयार भए कऽ हम निकलि जायब बुझलियै हम कनिया नहि- जे छै हम नहि खाना बना लिअ हम तऽ बुझै छियै जे अहाँ घर दुआर साफ सुथरा करैत करैत अहाँके अकछ भऽ गेल हेतै तऽ तें एना अकछै छी अहाँ हम कच नहि देखियौ हम काममे अकछ नहि होइ छियै जते काम रहे सब कर देलियै सफाई उफाई धुलाई उलाई राति आर सब कर सब धो देलियै देलियै। आ हँ भरि राति काम करलियै बुझलियै अहाँ सब तऽ सुतल रहियै हम ई खातिर साफ सुथरा पूरा कर देलहुँ ताकि हम दिवाली से पहिले हम घर अपन नैहरा जायब समझलियै अहाँके कोनो कष्ट नहि देलियै सब काम करलियै खुद आब हमरा नैहरा चुपचाप जाय कनिया दियौ। आखिर बात की छै जे एते नैहरा लेते अमलो पी लेलियै अहाँ बात कुछो नहि छै माय हमर सब रिश्तेदार सब आयल छै आ दिवाली एकटा मनबै छै मनबै के शौक छै हमरा नैहरा मे बज्जर खसै अहाँके रिश्तेदार आबे चाहे कोई आबे ओकर हम नहि अथी छै जब तक दिवाली ओकर नहि आबै ने तऽ हम कहै छी हम कहै छी हम आगि लगा देब घरमे कऽ बुझलियै हम नीक छियै तऽ खराबो सुनू, छियै अहाँ जे छै से एना अथी करै छी बाप रे बाप दिवाली दिन बहुते जे छै से सबटा आबि रहल छै सरे कुटुम आ तकर बाद अहाँके हम जाय देब नहि तऽ ई बतबू हम नैहरा जेबै तऽ अहाँके की होइया की होइया कहि देलहुँ हँ ने जे घरके लक्ष्मी लोक बाहर के जाय ओहो पुतहुके हम पुतहुके हम नैहरा जाय देब अहाँ नैहरामे रहितियै रहए तऽ हम बिदारी कऽ लो तऽ देखियौ टोला मोहल्लामे जे देखबै दिवाली दिन केकरो पुतहु जे छै से नैहरामे नहि रहतै सबके अपना ससुरारिमे आबै छै तेँ बात मानू कनिया सही बात मे हम नहि रहबै हम जेबै तऽ जेबै दिवालीमे बुझलियै हमरा बहुत नीक लागै छै नैहरामे दिवाली मनबैमे हम कहियो ससुरारिमे नहि मनबै मनेलियै आइ तक अपना लोर झाड़ै छै तऽ ई कोन मतलब जे अहाँ जे छै दिवाली अहाँ नैहरे मनेबै आ एक जे छै से काम काज के करतै अहाँके बाप काम काज कुछ दिन अहाँ कर लेबै हम बेसी दिन थोड़ी दिवालीमे मनेबै आ भोर भेने चलि आयब ई देखियौ एतऽ जे दोसर नहि तेसर छै हम अकेले छी देखियौ तऽ हमर बेटीके हम जे कहलियै समधिनीके कि हमरा बेटीके आबऽ दियौ तऽ से की कहलकै नहि ये समधिनी हम केना दिवालीमे जायब हमर बेटी देखियौ तऽ छै ने ससुरारिमे टोला मोहल्लाके सब छै ने एतऽ तक टोला अहाँके मोहल्ला अपन भौजाइयो ने बेटी के हम नहि जानै छियै कुछो हम अहाँके जायब नैहरा। भौजाइ अहाँके ओहिठमा छै ने कहाँके भौजाइ जे अमलो पीने छै जे हम नैहरा जायब अच्छा हमर भौजाइ जहिया कहै छै हम नैहरा जेबै जाय लए नहि दै छै हमर माय कतौ नहि कनिया जे नहि कतौ नहि हम नहि कहै हम एतबी कहै छी जे कतौ नहि जायके यऽ दिवालीमे नैहरा तऽ नहि जायके यऽ अहाँके एतऽ रहि कऽ दिवालीके बाद जब एतऽ के करतै सबटा काम हम घरमे करबै कि हम दूरा पर करबै कि खेत पथार हमरा नहि जाय देबै तऽ हम नहि करबै छी ना काम बुझलियै आगि लगा देब काम में बचल खसा देब जनमल बाटे के भऽ कथी गेलै कोन ये उर्कुशी तोरा काटि लेलको गे मौगी हैं हम जेबै तऽ जेबै हम जेबै तऽ जेबै हम जेबै तऽ जेबै हम जेबै तऽ जेबै पहिले कहलियै कोन पुतोह नैहरा जाय लए अमलो पीने कोनो पुतोह के हम नहि गछने छियै हम अपन भागी लै छियै दिवाली में दिवाली में कुछ भऽ जेतै हम एहि दिवाली में नहि जाय देबो किया नहि जाय देबै हमरा की हेतै कहै छै कि जे घर के लक्ष्मी हम बाहर करू आ बाहर के जे छै से दलिदर के घर करू आँय? मतलब कि हम हम एते लक्ष्मी छियै तऽ लक्ष्मी मानि कऽ हमरा भेज दियौ ने की किया है हम भेजबै किया ने भेजबै लोक जे छै से पुतोह नैहरामे रहै छै तऽ आनै छै ओतऽ हम एकरा जे छै से भेजिए खबरदार एकदम हम नहि बाजि रहल छियौ तें बुझै छी जे एते चबर एकदम भाई जाई बेटी के कथी भऽ गेलै पंखी के कथी थापड़ मार? लोक बर्तन में एखन गोर लागि कऽ अथी होइ छै गोर दिवाली के लागि समय बहुत आबै गोर छै लागि लेलु अहाँ के गोर लागि लेलु बर्तनो के गोर लागि लेलु बुझलियै आब हम गोर लागै छी भाभी घुसकी तू हाँ और ई अचानक अचानक एहि खातिर की सोचलियै अबरी दीपावली नहि रे मनेबै और तोरा दीपावली के सरप्राइज दे लेली देखियौ देखियौ अयलै ने अहाँके बेटी ठीक छै आब अहाँके बेटी छै एहिठिना हमरा आब जाय दियौ कथी भेल ई बर्तन आर अरे। देखै छी फेकल बर्तन केना ने फेकतै लेकिन उ कहै छै हम नहि जेबै, लेकिन आ गे तू एको बेर फोनो कैलही जे हाँ गे माई हम आबि रहल छी? माय, कि अचानक आ दीपावली कथी नाटक पसारै छियै? सरप्राइज में कॉल को करे छै, बता के जाइ छै। हम सोचलियै अबरी दीपावली में तोरा सरप्राइज दियो, हम अचानक आबी। हाँ। हाँ। हमरा? हाँ। आब बताबू, तखनी से हमरा दूसरिए जे लक्ष्मी घर के नहि जाइ छै तऽ अहाँके घर के लेकिन सरप्राइज लक्ष्मी की ओकर घर के लक्ष्मी किया एलै? बड़की के फोन कलिए ने जे आबऽ दै लए समधी के, तऽ बड़की बेटी के नहि आबऽ लगै तऽ कमसँ कम छोटकी ओतऽ आबि गेलै। लेकिन तू आबि गेलै तऽ बड्ड नीक केलऽ। दिवाली मे आब ननैद भौजाइ रहियै दुनू अंगना मे रुनु झुनु रुनु हाँ, झुनु। रुनु झुनु आगि बजल खसा लगू ना। अच्छा माय, हम टांग के आबै छी पहिले। जो जो जो। अहाँके कनियो शरम लाज आबैए कि नहि? आब तऽ आओर खुशी कहै कहै छै, आब तऽ आओर चारि चाँद लागि जेतै जे ननैद भौजाइ रहबै आ दुनू आग बजर खसा दियम चारि चाँद का खुशी अहाँके दिल में हैत, छेद हमरा दिल में भए गेल कलेजा में। की भऽ गेल गंदी समझलियै? तोरा? ई बतबू तऽ आब अहाँके बेटी आयल ने? हाँ। काम के डर है रे ना, तऽ आब बेटी करत काम 4 दिन, हमरा जायल दियौ। कनिया, मतलब हमर बेटी माँ, तऽ कामे करे तोरा लए एली। लड़ाई कथी लए करै छी? लड़ाई करै छै ने, सुनू तऽ। भौजाइ तोहर की कहै छौ जे शान्त एहि रहू बेर ने। के दिवाली हम नैहरे मे मनेबै, आब बुझी। कोनो गलत कहै छियै? जाल दिन की हेतै? गै, तू ई की बजै छी? लोक पुतोहु के जे छै से माय। नैहरा से आनै छै ससुरारि, आ एकरा हमसब ठीक भेज छै दी। आनै छै तऽ हमहूँ हमहूँ ककरो पुतोहुए ने छियै, तऽ हमहूँ तऽ एलियै ने जिद लेकिन करिके। दाइ, तू जे अगर हमरा फोन से पहिले कहती रहे तऽ तोरा हम कहितू रहे जे दिवाली के बाद अहिया। हर साउस के जे छै से रहै छै इच्छा एते दिन जे हमर मनेलियै। पुतोहु रहे हमरा। अहाँके चाहबे न करी एहिठिना हमर बेटी एते आबै। दिन ससुराल में दीपावली बनेलियै, अबरी सोचलियै एतऽ तऽ तोरा कम से कम खुश होइके ने चाही, हमर बेटी एते दिन के बाद ले दाइ, खुश देखियौ, ई ई गलत छौ। हमरा खुश कखन नहि हम होइ छियै से पहिले कह। तू हमर कते प्यारी माय छी, तो भाभी के जान ले दे, ओकरो लौलसा देखी छै देखी ने। मौगी कते कान लगलै। कथी ले कानै छी भाभी? हम माइक मनबै छी। चुपू ने, चुपू। कनिया। उठ उठ। हम नहि चुपाबै। कनिया, एना नहि कानियो, लोक सुनतै तऽ नहि की हम कहतै? खैबै आ नहि पीबै, नहि कोनो काम करबै, अच्छा, नहि रुकू। कुछो करबै जब तक अहाँके माय हमरा नैहरा नहि जल देत। अच्छा, ठीके छै, हमे एहिठिना हम सन्यास लए लेब, हमरा कोई हिला नहि सकै छै एहिठिन तऽ। आब जे छै से भूखे भूखल रह, प्यासल रह, लेकिन कुछ भी जेते हम एतऽ से रे नहि भाय, तोरा गोर लागै छै, जाल नहि दे। बाबी कते कानै छै, केहन तू दिल के कठोर छी। हमे तोरा सब कुछ कर देबो। एक तऽ तोरे साउस नहि हम छियै जे तू जे छै से मुँह उठेलही आ सीधा चलि एलही, लेकिन तोहर साउस नहि कुछो कहलकै, लेकिन हम तऽ कुछ बीत जेतै, ए धुरका चाँद एन्ने उगतै तैयो हम कुछो दिवाली बीत तू जेतै। केहन कठोर छी, अखन तोरा हम आबि कऽ गुनाह करलियै? रे, जेकरा माँ के बेटी दिवार पर कानि रहलै, उठ उठ। हम आइ दिवाली माँ, मनेबै तू जे- नहि रे माँ। भाभी। हाँ। हमहूँ चलि जायब। आ तोरा अहाँ केना कहै छै, एलियै तऽ माय देखै छी की कहै छै कनिया। कि तू मुँह उठा के चलि एलही। नहि एना कानियो आ नहि अथी करियो। अहाँके की मनमे यऽ? दिवाली के समय आबै छै। अहाँ चुप रह, नहि कानू। हमरा बेटी के देख कऽ तोरा जे छै से एनाही अथी भऽ गेलौ, आँय? की भेलै? किया कनै छी? मुझे दे दे। भैया, गोर लागै छियै। बा, खुश रह। कखन एली? कनिये देर, 10 मिनट होइ छै। हाँ, एलियै, फिर दुनू टा कानै कानै छै ये। कहू तऽ एते काम काज करलियै, खुशी खुशी एहि दिवाली में जेबै नैहरा मनबै लए, से माय नहि चुपू ने भाभी, हम माइक मनबै छी। चुप ने। सुनै छी रे? हम बात आँय? कहै छी, रुक, शांत। कथी तू हमरा कहबी, ई पहिले कह। अरे, लोक पुतोहु नैहरा में रहै छै तऽ लोक ससुरारि आनबै छै, आ तऽ हम घर के लक्ष्मी दीपावली में हम नैहरा जा दिए? घर के लक्ष्मी बेटियो होइ छै, पुतोहुओ होइ छै। एगो लक्ष्मी एलै ने तऽ एगो चलि जेतै की? एके दिन के अरे बात छै। तऽ हमर बेटी एल हन तऽ कथी जे छै से एतऽ एल हुनक दीपावली में सब काम काज करै लए, आँय? तोरे जेना हमर बेटी आयल हन तऽ ई जे छै से एकटा माँ, खुशी के बात छै। एकटा खुशी के बात छै ने। एकटा गप कह, हम नांगर लोल नहि छियै, 2 दिन खातिर एलियै, हम अपनो से बना के खा लेबै। भाभी जाइ छै, कते कते बढ़िया कानै बढ़िया छै। विचार। की बाजि रहल छी, आँय? 2 दिन खातिर एली हन, आ तऽ 2 दिन खातिर एली तऽ काम काज करै लए? की भए गेलै काम तोरा? अरे, बढ़िया छियै। अपना लोर ने मौज के कही जे सबटा काम काज करता, जेनाही रहते तेनाही रहते, लेकिन दीपावली में कुछ बीत जेतौ, लेकिन हम नहीं जा देबो। नहीं माय, एते कठोर नहि होबी, कम से कम बेटी बजै छी। अरे, तोहर सरोजनी जे छै से गेलो हन नैहरा, हे बल्ले। छौ तोहर ससुराइरे में। सुनी, हमर कनिया नहि जेतै, बेटी के भगा दे तब बुझू। जे दाइ के दाइ। गे दाइ के दाइ। की बा? ओकरो हमरा इहो बेटी कोनो हमरा बेटी बेटी के छै देख ने। के तोरा आर के दुनू तरफ के आबि रहल नहि छै। माय, अच्छा रुक, समझाबै छी सब। एना आब, सुनै एना। नहि छै हमरो कोनो गप। जेबे करबै? देखियौ, अहाँके हम कहलहुँ रहऽ दिना, हम जेबै नैहरेमे मनेबै दिवाली। ए, सुनू, अहाँ चलि जेबै तऽ हम फुलझड़ी करा सब फोड़बै। अहाँ चलि आयब साँझमे। ओतहि जेबै? अच्छा रुकू, माइक कहै छी। गे माय। एक रत्ती नहि छोड़ा। अरे सुनही ने, जायल दिन एके दिन के बात छै। साँझ के जेतै ने, भोर के जेतै, फिर भोरे लाए। दीपावली एक दिन, एक तऽ साल भरि पर आबै छथिन, आ कतेक उत्साहसँ जे छै से ओहि दिन पूजा पाठ होइ छै, मनायल जाइ छै। केना हम भेजिए तूहे कह। माय, दाय तोरे एलै नियन, रे। हमर सास जे रहे ने, कहे रहे कि से पहिले 2 बेर कहलकै, 3 बेर कहलकै नहि जाय, तब हमर ननद एलै ने तऽ कहलकै कि से ठीके छै, तू चलि जा। ई कते कहलियै, बढ़िआँ माय, घर दुइये पर दिन बियाह खातिर भेलै। जाइ छियै। कते समझदार ओकर सो सास सब छै, तू किया रड़ने छी? हँ, अगर मैं एहि घरके शांति चाहै छियै तऽ हमरा जाय दियौ हे नीकसँ, माय, जाय शांति दिन से कते दिवाली। कानै छै ये। माय, एक मिर्चिया वाली जानी छी केहन छी, मिर्चिया लगा दो, जाय ले दही ने एक दिन खातिर। माय, जब बुझै तोरा छी सबके ने। नीके छौ हँ। तऽ हमरा कोन अथी इतराज छै? जब एते करै छी तऽ अपन जान, लेकिन आब हमर चुप हो बात जा। कहै छी, काटि रहल छी, आब आखिरो बेर समझाबै छियौ हम जे नहि कथी जो। काटि रहै छियै ई बतबू? त्यौहार छै, खुशी छै, खुशीके दिनमे अहाँ हमरा दुख दै लए चाहै छियै, दुख झेलै नहि लए दैया, चाहै केहन छियै। खाना चलि जेतै। एतऽ हम अहाँके कहलहुँ जे कपड़ा लत्ता हिंगेर सिंगेर सब जे रंग के अहाँके खाना पीना खायके तऽ सबटा नहि अहाँके बन- देखियौ तऽ आइ घुसकी एलै तऽ अहाँ कते खुश छियै, ओहिना हमरो माय हम नाच कहलियै लगेना बौआ तऽ रे जे अइले आइ जे छै दुनू ननैद भौजाइ रहतै, कतेक नीक कोनो दीपावली बात मे नहि छै, दुनू दोसरे झुनू दिना लगतै। दोसरे बेर एबै ने तऽ बढ़िआँ बिहान भए भए जेतै, अखन छठि तक रहतै ने, तू भागि गेलै। छठि अलग भेलै आ ई जे दिवाली अलग भेलै, लेकिन ठीक छै। अहाँ कनिया जे छै दीपावलीके समय आबै छै, अहाँ नहि कानू। अगर अहाँके इएह इच्छा यऽ तऽ जाउ, जे मन है से करू गो, लेकिन हँ, जे साफ मन सुथरा कऽ लिअ। खुलि खुलि कऽ कहू, कहलहुँ चलि जेबै दिवाली रोज आ फेर बिहान भए कऽ चलि जेबै, कहि दे। हम खुलि कऽ कहू, अगर नहि कहबै तऽ हम नहि खेबै, नहि ठीक छै, पीबै, तऽ नहि अहाँ किछो करबै। दिवाली दिन जायब आ जे दिन गोवर्धन वाला पूजा हेतै तऽ ताहि दिन अहाँ चलि आयब, लेकिन आइ केना जेबै? आब जाउ, सब चीज अथी आर कऽ लिअ गऽ। आइ नहि, काल्हि जेबै। आ काल्हि जेबै रे। देखियौ, कहलियौ कि जे सुन। जो पेठिया जो हँ। आ जो एगो साड़ी नहि नाही, अखरा वाला साड़ी सब नहि छै, तऽ कनिया कहूँ जे छै से पूजा उजा करतै। साड़ी लागि जेबै। पिनबै नहि बदल अच्छा, कऽ ठीक छै, लाबि दिवाली देबै। दिना सब छै अथी पेहनने छै साड़ी, जो। देखली की शौख रहे कि जे हमर पुतोह रहत, पेठिया पर से सब रंग के जे प्रसाद सबटा लक्ष्मी जी के, गणेश जी के मूर्ति आनब, बैठे माय, आ पूजा पाठ सबटा करब, आ से जाके शौख के कहै छै कि हमे मन रहबै के बात मोने मे रहि हमे रहबै, दाय रहतै, सब घर मिल रे सब रहतै। अहाँ नहि जेबै? अरे भेलै भेलै। कहै छियै मैं ठीक छै, ठीक छै, हम जाइ छियै अन्दर, हम कपड़ा उपड़ा पैक कर लै छियै, बुझलियै? हमे रहबै, तू रहबी, उहे भए सकै छै बड़कियो दाय चलि एतै तऽ बढ़िआँ बात। नहि, बड़की दाइ नहि तऽ ओकर साउस के फोन केलियै, कहलकै नहि तऽ जो जो तू पेठिया जो। चल, ठीक छै। जो।